बाबा बलमाजी जादुआ मारै बंगाली निया। काकी रुकू ने यै। कैला बोलाबै छै? कहलियै काम पर जाइ छियै? अरे काम पर नहि जाइ छियै तऽ कतऽ नाच करे जाइ छियै? हम गोदना गोदै छियै, नहि हो बुझल की? कहली काकी, अहाँके तऽ बुझले हमर घरवाला हमरा छोड़ि के चलि गेल। हँ, से तऽ बुझल है। करम जरुआ केहन हो ई, एते चिकन घरवाली के छोड़ि कऽ कतौ नहि बास होतै। आ हमरा अकेले अपन गुजारा करल नहि होइए काकी, कोइ कोनो काम नहि दैए। ताहि दुआरे कहली हमरो ई गोदना गोद सिखा दू ने, जे दू पैसा हेतै ओ अपन गुजर कऽ लेब। अच्छा अच्छा, तोरा मतलब जे हमरा संगे तहूँ काम पे जइबे? हँ, अहाँके अहाँके गोरमे रहब, हम अहाँके चेली बनि के रहब, हमरा काममे राखि लिअ। देखी, ओना अपन गुण तऽ लोक नहिए सिखबै छै, लेकिन तोरा देख के दया आबि गेलो। तो चल हमरा जरे सीखी, एक दिन देखी, अपने सीख लेबे, तब दुनू सास पुतोहु संगे संगे चलब। साचो? साचो। ओ गोर लागै आ छी। काहे गोर लगै छै? सोहागवती हमरा कोई पुत्रवती। काम नहीं दे चले, कोई चलते कथी कहै चले, तूहे कोनो काम कहने अभी तो साई छोड़ के भाग गेला। अरे दुनिया बड़ी टा के होई बेटी, कैला टेंशन करै छै? तो चल हमरा जरे। सुनै न? आँय। हमरा जरे जेबही तऽ हमर तऽ भौसो सीखऽ पड़तौ ने। भोसो मतलब? जेना जेना बोलै छियौ तखन अब बुझतै जे नौटिनिया आ गेलै गोदना गोदै ला। एना बाजऽ पड़तै? धीरे धीरे सीख लेबै अपने आप। चल। नोटिनिया, भोसो। नकल नहीं करना, चल ना। नहीं कहली सीख होते, हम सीख। कोनो बात नहीं, चल। होते। चले चल। बाबू, कोन कोन दोने जाइ छी काकी अहाँ? कथी कहै छै, मेन रोड बाटे जैती तऽ बड़े टाइम लगतै, बुझलही? हाँ, ई कोन रास्ता है? ई खुरपेरिया है गली वाला, बाड़िए झाड़िए निकल जाइ छियै, मेन रोड में मिल जाइ छियै। आय। या छले गीत सीख। आ गोरा देह में गोधना रे गोरकी। आ गोरा दे में गोदना रे गोरकी। कारी दे में गहना रे जान। आ कारी दे में आये काकी। हैं? गोर दे में गहना कहै छी, हमर तऽ साये उड़हर गेलै के गहना के। अरे केहन बात करै छै? घर के टेंशन नहि बहरा मेला, आ से जे कहै छी तऽ कान में एहन सोना, घर में सोना कैला झमकैने छै? गे my गे, गे ककरो कहब नहि। कथी? मेला में ना, इंद्रायणी मेला में 20 रुपया में किनने छियै। ये रेडीमेड हो? रेडीमेड। बड़े चिकन, हमरो ला एगो बाली आनि दी। होतै, अहाँ हमरा सिखा देब काकी? होतै, होतै जरूर, कोनो बात नहि, चल। साय उड़हर गेलै रे। ए ओ घर के टेंशन नहीं खे बोलत लोग, लोग बिसरा कहत गेलै, बदमाश महिला मोर। बिसरा गेलै। हाँ। आ कारी देह में गोदना गहना, कारी देह में गहना खुलेला आ गोर देह में गोदना खुलेला। हाँ। समझ गइल? समझ गई। हाँ, ओहि के बाद अरे जान सहिया संग होए तो मिलन बारे जान। रे जान सोइया संगे होई तो मिलन मागे जान। हाँ, वैसे ही गेबही न तऽ अपने सुर पकड़ा जेतौ। हो तो हम शुरू क कर लेबो। अखनी चुपे चापे चल हमरा जरे, हमहूँ अकेले नहि बोर लगै छलै, दू आदमी भऽ गेलै, आब मजासँ अपन काम करबै। चल, देखी कते बढ़िआँ से गोदना गोदाही से। आप गोदेबै? हाँ। अरे गोदना गोदैबे गे सुनरी। अरे गोदना गोदेबे गे सुनरी। ये घरे से निकल न। के घर से निकल न। आउ ए बहुरिया, ए गोदना गोदवा ल। आउ ये बहुरिया, ये गोदना गोदवा लो। तो हमरे बात काहे दोहराबै छी? सीखै छी ना। ये निकल न गे, ये गोदना गोदवा ले न। लाल वाली। हाँ। आइ कते दिन के बाद एलियै? हम एते दिन से अहाँके इंतजार करै छलियै गोदना गोदाबे ला। आउ ने जल्दी, बैठू। कथी कहै छ? हमरा पूरे दुनिया ओहि गाँव, ओहि गाँव, ओहि गाँव जाइत रहै छै। आब दू आदमी भेलियै, आब बढ़िआँ से गोदतै। या गे, या भर आउ, बैठ। बैठू। बैठ। हम नहि अइया। गोदेबै, तू गोदेबै। देखी ने, सिखबे तब ने से तू गोदबे। अइया, बैठ। पहिले तऽ नहि देखै छलियै। पहिले नहि देखै छलियै, लेकिन आब देख लेबही अपने आप के। ले देखी, एहिने सँ काजर निकल, काजर निकल कऽ कर। आँय? आ गोदबाइ लियौ न गोदना। संगे संगे गीत गा न। हमरा नहीं अबै, सिखा दिअ पर। गोदवा लियौ न गोदना, गोदवा लियौ न गोदना। ले न, धर न, ई ले पकड़ न। एहिमे 7 गो सुइया पड़ल है, देखे नहीं छही? एकरा एना एना कऽ कऽ धरऽ के है, एने इधर। दुखती तऽ नहि? नहीं दुखते, आ कनि दुखेबे करतै तऽ की भऽ जेतै? हाँ, ले पकड़। पति के नाम एहि पर धरा ले, एहि पर पति के नाम धरा ले, एहि पर एगो ठोप धरवा ले। हमरा कोनो से पकड़ा गेलै, पहिले सिखा। देखी, गौर से ध्यान दही। एते मोटका से गोदबै? मोटका न है, 7 गो सुइया है, देखै छी? एक ठमा लोल बनल है, ओतबे मात्रे पैसा के चाही। नहीं दुखते गैस सोनारी। छाला के अंदर मात्रे जतै, बुझलही? मांस नहीं पकड़तै, एना कर। अरे हार बनबल कथी भेल? दुखाय है। ओहि मुहे मुरी कर, ओहि मुहे मुरी कर। अरे हार बनबल चाहे ठोप धरवाल, चाहे अपना सैया के नाम लिखवाल। कते आउ। दुखाय है। दुखाइ है। गे धिया पुता जनबाबा में नहीं दुखाय हो, एहने कहे ना। हाँ, ये के बाजी कही न, लाज भऽ जतै। ले पकड़। जेना एतऽ ठोप देलियै या ने, तोहर घरवाला के नाम कथी हौ? भरोसी। भरोसी। ले पकड़, ई पेंसिल राम पकड़। भरोसी। एना का करब, देखी, एहि पर देखी, एहि पर देखी। चाहे गोदवाल हमर दीदी और बहिना। गे माय गे, ई तऽ बहुत ही आसान है, हम तऽ कह लेबै। सुने। अपने से गोदी ने नया बुझाई। नया नहीं है ई। गोदा में एना कर, एना कर, एहिठाम लिख दही भरोसी बढ़िया से। ए पति के नाम लिखैला से प्रेम बढ़तौ, बुझलही? देखो, एके बेर में कते बढ़िया से गोदि देली। ले, आरो गोदैबे की टिकुली बनेबे की? नहीं नहीं नहीं, भऽ गेलै आब। तो जो सीधा लेके आबि जो। बैठ, हम लऽ कऽ अबै छी। होते जो। ये तोरा बोरे कौन हीरो एके बाजी में केना सीख लेली? हाँ, हम बड़े टैलेंट छियै। हमर साइए है से हमरा छोड़ि के उड़ि गेलै। कोनो बात नहीं, फेर वो बात सब हमहूँ नहीं करब। पहिले जे बनैने रहती तऽ हमरो साइ रहती। देखी, एक हाथ में गोदबै छियै तऽ 500 रुपैआ, आ ठोप धरेलियै या आरो अपना माया प्रेम से आशीर्वाद देलकै या 500 रुपैआ। बाप रे, एते पैसा हुए एमे? वाह हो, एते तऽ ककरो नहि हुए है। ले, 500 तोहर भऽ गेलो, 500 हम ही रखबै। की करबै, चल सीधा घरे फाँट ले। होतै, भऽ गेलै आब। हाँ, भऽ गेलै। ले सूप आधर। मतलब अहाँ कते जगह दिन भर में गोद गोदबै छियै? जते गोदवा वाला भेटै है, 10 भेटै है, 20 भेटै है। कहियो 10,000 भऽ जाइ है, कहियो 15,000 भऽ जाइ है, कहियो 2 हजार होइ है। ले चल। अरे हमरा सन के तो नहीं भेटतौ तोरा नटिया रे। अरे जान भेटतौ तोरो न। देखलै, आधा दिन में कते कमाइ है से बुझि गेलही न? 10,000 आधा दिन में कमा लेलियै का। चल न, फेर भनसा करऽ के है, घर में माल जाल है, कनिका कनिका का काम करऽ पड़े है। चल निकल। माय गे, कोई एते पैसा कमाइ होइ है गोदना गोदौला से? माय गे, आधा दिन में एते कमैलियै तऽ पूरा दिन करती तऽ कते कमैतियै? आ कहू तऽ, दू गोरा गेल छली तऽ एते ढौआ भेलै, आ अकेले जे जेबै तऽ हमरा डबल फायदा हेतै। ओनाहियो हम सीखे लेने छियै, हम तऽ ककरो कऽ लेबै, ओहनो हम टैलेंट आदमी छियै। छोड़ि, आब अपने छियै। गे, कतऽ गेले गे फूलो? फूलो गे, निकल न घरे सँ। कथी भेलै काकी? चल न, आइ नहीं जइबे? काकी, बड़ जोर से भोरे से पेट दुखाए। पेट दुखाइ हो? आइ नहीं हेतै हमरा से काकी, हम काल्हि परसू से जाए। ये गोदना गोदे में भीड़ नहीं पड़े है, कमाई तो होतौ। नहीं हेतै काकी हमरा। अच्छा ठीक है, हम जाइ छी, आराम कर अखनी। होते, दोसर दिन से जाब काकी। अच्छा ठीक है। चलि गेलै। आब ई निकलि गेलै तऽ हमहूँ अकेले दोसर गाँवमे निकलि जाइ छी। बड्ड हेतै हमरा। आब तऽ हम जाइ छियै। एहन तैयार भऽ गेली, एहन तैयार भऽ गेली, ओकरोसँ नीक। आब तऽ आदमी हमरा देखतै तऽ कहतै पखठाइल नटिनिया है, बड़े नीक नटिनिया है। ओ केना बजै छलै? गे गोदना गोदा ले ना गे साई दुलरी गे भाई दुलरी गे गोदना गोदा ले ना आ गोदबा लिया ने गोदना गोदबा लिया ने गोदना गोदबा लिया ने गोदना आ गोदबा लिया ने गोदना ये भाई साहब हाँ। ये कनिया बहुरिया नहीं खे की घर में कनी गोदना गोदा ले ना गोदना हाँ गोदना गोदौला सर देह शुद्ध होला पैठ होला कनी कनिया बहुरिया के बजा दे ना हो तो ठीक है बजा दी आ गोदबा लिया ए, ए! गोदना बुझाइ बड़ नीक बजै छी सबके तऽ आबै है सुनू ना खाली गोदना को दे भाई आय गोदना को दे भाई हाँ को देबे काहे गोदना वाली या ओया नहीं कुट्टी कटा लै ठड़ा के मैं बचा के लाऊंगा हम कते दिन से इंतजार करी छलिए ये हला कर अता ही आओ हाँ ये साहब अता ही आओ गे माय गे माय गे सुनरी गे कते नहीं का है एगो सुनर काकी छै। अबै छलै नहीं नहीं हम ना दोसर गांव में जाइत रहनी तो ओहि गांव में आइ पहिल बार गेली गोरा देह में गोदना रे गोरा की कारी देह में गहना रे आ गोदा हम गाछ कुट्टी कटे ओ जान गे माय गे लेकिन एगो बात कहू कथी कही ना अहाँके अबै है ना पार्क के हम फर्स्ट बेर देखलिए गे माय गे माय पूरब से पश्चिम उत्तर से दक्षिण सब ई गोदना वाली फूलो देवी के चर्चा परिचर्चा तू नहीं खे जानती की हम नहीं जानै छी अहाँके ओ एगो काकी अबै छलै ऊ काकी बूढ़ हो गेली आब जुअनकी के बारी नहीं गाना सुने छी यही आब जुअनकी के बारी चिंता नहीं नीक से कर करू नीके से करम घर वाला के नाम की है बताब एगो उ बियाह शादी में हॉर्न नहीं बजे उ हॉर्न के फोटो पार दियो अपने सब बुझ लेते केकर घर वाली छी मतलब मतलब पी पही गई माय गे पिपहियो नाम होय है हमर घर वाला के नाम हाथ पिपही में है। वही हाथ में गे खाली आ गीतो सुने हाँ गाओ दुखेता त कनिहा ना गीते में भूल जाइ हा ला। दुखाय लगे दुखाई है आ उतरा के माय गे। राज सजे ये लइए कनटिनिया रे जान रे जान गुया दुखाई है दुखाई है ते कौन छलै दुखाई है त हाँ बच्चा पैदा करे छ त नहीं दुखाई है त ई करे में कहला दुखाई है लिउ लिउ करू जल्दी रे जान ये लइए क ई कथी कहिया है ई हॉर्न है आइ हॉर्न नहीं वो बियाह शादी में ना भऽ गेला उहाँ ना कहेला कि ये पैसा ये कर तो बेट खाओ की काहे का हमर हाथ के बिगाड़ देलकै ए, काहे यार बजेला आ नहीं हमें बनने तक कला घूमे छी गाँव गाँव में है कते नीमन वो से हरन बात है देली वो हरन है ये हमें ना जानली तू इतना पिता जाए जान क्या बनबे है क्या पूरा बिगाड़ के धो देलकै आब चल ना गे काकी गे कहल के गोदना गोदा हमर घर के ना साई के ना चुप ना, चुप ना। भाई गए मार गए गए तोरे काहे मारे ला रे काकी देखियो तो पूरा बिगाड़ के धो देलकै हम नहीं के बिगाड़ली मां काकी अब हम छल्ला काट दू ये नहीं के हम मिला देबी ना कथी मिला देबे यहाँ ये मार गए ए कथी भेलै पूरा बिगाड़ देलकै रात के बिगाड़ देलकै ई तऽ पूरा छल्ला के खराब कऽ देलकै मार ना ए गोदना बे अरे बाप रे कथी के हला है अरे बउआ हाँ अरे कथी के हला होई है कोनो गोदना वाली आयल है हाँ। जाय गोदी गोदी में बिगाड़ देलकै ओही लऽ कऽ पीटी ए, एहनो कतो बात भेलै या पीटतै कैला नहीं अब गोदना काहे कुदै छी हाँ ए, कैला एकरा मारे जाइ छी काकी अहाँ अइलियै हाँ देखू तऽ हमर हाथ बिगाड़ कऽ धऽ देलकै नहि का गोदना वाली के है देखू ने के है देखियो बेटी गे दैया गे तो छे गई गे गे तो कहै छली पेट में दर्द होइया तऽ कहि काकी हम लोभ में पड़ गेलियै हे लोभ में पड़बे एहिना दिमाग में जे गंदा बात सब रहतो तऽ एहिना घर बुजर जतौ ले जे मन होय से कर हम जाइ छी हमरा ठीक कर दे तऽ जाय देबै नहि तऽ मारते मारते मार देबै छोड़ि काकी दे काकी बचा ले काकी मारि देबै। हम गोर लागी छै हमरा से गलती भऽ गेलै अरे गुरु मार गुरु विद्या लै छे गई हमर रोजी पेट पे लात मारि कऽ तोही गोदना वाली बनि जेबे हम कहलियै जब आधा आधा में एते डबाबै तऽ पूरा में कते डबाबै पहिले सीख लू बनबा के ए कही ना गुरु गुरुए रह गेल आ चला चीनी भ गेल सब तो नहीं होय है। दू अक्षर पढ़ लै है तऽ उनटे गुरु के दुख दऽ दै। एकरा हम सिखैले छियै, एके दिना काम कैले है। लो में पढ़ के तो गलती कर देलखिन ना। लिया काकी हम आए के बाद कोनो बात नहीं, उठ। बड़का के कखनो धिया पुता गलती करे हमरा तऽ ठीक गलती कर नहीं होई। काट देबो ना त फूल देबो। ए भौजी ओकरा ओते नहीं होते ठीक है। लावा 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 देख ले ठीक करू। कथी राम है? हरन के अथी पारू। हरन के राम है। देखी केखनो सुइया नस में नहीं पड़े चाहे, नस में पड़तो नहीं तो वो तो खून निकल जात, बुझ गेली? ये रखा का देख काके गीत गाबि दे हमहूँ सब सुनबै। आओ तारा ही राजा साजयलैये कनटिनिया रे। ये केहन असबी छै, नहीं दुखाय हो की? दुखाय है, बर्दाश्त कइने छियै। हाँ ठीक है। देखी अरे जान भैसी रे गेलै कदम आब भऽ गेलै। छिया रे आब जा। भऽ देखी गेलै। देखी दैया देखी भेलै। हां भेलै। एकर घर वाला के नाम है शायद पीपी। सीख लियौ। हैया हेने छियै। ए तोरे घर वाली रे बा, एक बाजी पूछ ली ते एकरा से, ले जे देबऽ के हो से दऽ दही। हैया लियौ। हमरा कैला दै छी, ले ई तोहर अहाँ कमाई। ठीक केले त अहाँ नहि लेबै। कोनो बात नहीं, देखी ले धर। हम नहीं लेबै काकी, आधा आधा बाटू। नहीं नहीं कोनो बात नहीं तोरा। देखी एहन दिमाग नहीं राख, पहले सीख ले तब कोनो काम कर। हमरा बुते गलती भ गेल, आब आधा आधा जे हेतै से आधा आधा मिल के करू। मिल के काम होई है। एक दिना राजमिस्त्री में काम कऽ लेलको आ वो यदि काम छोड़ के कहते हम ही बड़का राजमिस्त्री भऽ गेली तऽ ओकरा बुते देवाल टेढ़ नहीं होतै। होतै। हाँ तऽ सीख के करऽ पड़ै हे। ले धर। जी हम ये अच्छा कोनो बात नहीं, ले बेटी जाइ छी जाइ छी दैया। गोदना गोदावा के होतै तऽ हम दुनू गोरे गोदै छियै। चल तोरा दिमाग नहीं कहियो हो तू आइ तऽ थुरि तऽ दीतौ। आब नहीं करबै ना। फूल दितियै जाने ल लिती नहि से धाती। हे आँय हरन के छपले से बढ़िया नाम लिखब के ने तऽ कोइ बुझि जेतै पीपी के घर वाली छियै।